कतहु जल्दीमे छी की? काज बताउ। अरे अहाँ के देखला के बाद तऽ सबटा काजे हम बिसरि जाइ छी। कहलहुँ भोरे भोरे उठि कऽ high jump, low jump, speed jump, की बात? आँय? नौकरी के तैयारी कर रहल छियै, ओहे के खातिर एक्सरसाइज करै छियै। नौकरी के तैयारी कऽ रहल छियै, ओहो आइ युग में? आँय है, ख्वाब देखना कोनो गलत बात नहीं छै, लेकिन ख्वाब एहन देखी जे ओ पूरा होय। अहाँ ठहरलू एक मजदूर के बेटी, अहाँ की सोचै छियै कि पढ़ि लिख के एहि युग में हम नौकरी कऽ ली? ई कहियो नहि भऽ सकैया। अरे नौकरी तऽ हमरा सबके भेटतै, कियाकि हमरा पास दौलत छै, शोहरत छै, हमरा पास पहुँच छै, और अहाँ के पास की छै? हमरा पास काबिलियत छै, हमरा पास टैलेंट छै, हमरा पास प्रतिभा छै। हट! तोरा जैसन जैसन कते लड़की के पास, लड़का के पास टैलेंट छै, काबिलियत छै, प्रतिभा छै, लेकिन सब रोड पर सपना लके घूमि रहल छै कि हमरा सरकारी नौकरी है। लेकिन सरकारी नौकरी सबके नहीं होइ छै। सरकारी नौकरी ओकरा होइ छै जेकरा पास पैसा छै, जेकरा पास पहुंच छै, जेकरा पास पैरवी छै। कियाकि कोनो भी वैकेंसी निकले छै, ओहिमे 1000 सीट रहै छै तऽ लाखों के लाख फॉर्म भरै छै आ सीट पहले से बुक हो जाइ छै। आ तू ठहरली एक मजदूर के बेटी, एक किसान के बेटी, आ तू सपना देख रहल छी सरकारी नौकरी के। अरे कहियो नहीं तोरा सपना पूरा भऽ सके। चल जो आ चूल्ही चौका फूक। अरे चोरबा, बाप रे बाप, पकड़े हम तो मारबो करत। ए चुनललबा, ए तोरा आई मुरै चोरी करबा दै छियो। तो का गरीब छियै, कनिया हमरा कहल के। चोरी बहिनी कनिया कहल को त कनिया के कहिना हमरा से कहतो रौ। तोरा जते मुरै खाइ के तो कनिया के खिएबो। बाप रे बाप, जान टूटे काका। मार दियो, चुप कर दियो, चुप कर दियो रे चोरवा। बाप रे बाप, या चोरी कर रहे हो रे? पैर पकड़े के काका। कथी पैर पकड़ रे तू? मुरै किया हमरा खेत से उखाड़ ला? किया उखाड़ ला? ओकर कनिया कल गे। तोर बाप के चलू रे। रे कनिया काल को त कनिया के बाप को के दी छी दी बाप को के खेतो जते मन हेतौ तते। तू दोसरा के जजात में का मुरै उखाड़ दे खेबी? काका जोर दानी। मार देबो हम एक फाइट में, फसका देबो सोझे। छोड़ दे, छोड़ रे दे। भाई कुपतना रहा कहाँ का हरा संग कहाँ के हैं? या काज कर छै दोसर के खेत में का सबटा मुरै उखाड़ के आब जाइ छी घर में कनिया के खुबै, कनिया के खुबै ला रे। जी सब पानि गिर गेलै तऽ गल के खाइत ककरो तऽ। हे जी सब पानि गिरलो तो हम की करियौ? हम की करियौ? ते कनिया के बात मारि के चुरा लेलियै काका ते। हे तऽ 2 कट्ठा में किया ने बाग कऽ लेले आ कनिया के उखाड़ उखाड़ के खियैते? एते सुअदगर लागो तऽ किया ने बाग केले? हमरा जमीन नहि रहै, सब बाग कऽ लेबै, कतऽ कऽ लेबै? नहीं है जमीन तऽ दोसर के जजात उपटा देबी रे। खाय के उपाय नहि, तब खेती करा करिए। खाय के नहीं उपाय होता, हम की करिए? दऽ दे दे। भागला के ना भागला, भागला के ना नहीं, एक थोपी में और हम नहीं छुएगा। तोरी बहिन सरवा नहीं। भाग भाग एतऽ से भाग। तू जाता वो ना कऽ के मुरै बाग केलक। दे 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 दे। जा। दे दे दे। ए ए छोड़। एते मार ला दे दे दे। छोड़ ना, छोड़, चल ना, चल ना, दे दे दे। हट एतऽ से। भागला कि नहीं भागला? मुरै लै ले यार, मुरै लै ले। मार के तऽ दे दे। ए पाइ ला, पाइ, पाइ लगा के हम अपन बाप के लिए रे उपजलिए, फ्री के नहीं आबै छै रे। बात कर छा तू हमरा ना। चोरियो गेलू से बाहर गेला के पड़े गेल। ओना दऽ दियौ, फ्री के आबै छै रैया? पेटिया पर लोग खरीदै छै तऽ पाइ दऽ के खरीदै छै, आँय, हम फ्रीमे लुटा दियै ककरो फ्रीमे? बुझा बुझा खा के मार देलक ई छोरा। एक जुग कहलियै ये जाउ दूगो मुरई लेके आउ ग, आलू के मुरई के कोबी के सब्जी जे बनबै है बड़ा नीक लगै छै खायमे। आ ओहिमे मुरई जे लैथिन उखाड़ि कऽ तऽ ओहिके साग बनबै पत्ता के, ओ तऽ आरो नीक लगै छै। कच्चा मिरचाइ जे कच कच करे लगै छै खायमे, बड़ा नीक हमरा लगैत रहैए। आ से अभी तक नहि मर्दाबा अयलै हन, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जाय। नहीं भेल मुरई। नहि भेलै मुरई? न। आइए एते लोग के खेत में मुरई है, दूगो केकरो में सब खाड़ लेतियै तऽ कते नीक रहती, सब्जी में फेंट दितियै। तऽ नल में कका में उखाड़ लिए तऽ कियारे कियारे में के छीन लेलक आ मारबो केलक कुम है। अहाँके मारबो कैलक? हँ, हमरा हमरा के किया नहि मारत? आँय, केकरो से लगाव रखबै गाँव में तबे ने। तब जेकरा से तकरा से टेढ़िए बोली बोलैत रहै छियै तऽ कोइ कुछो छुए देत? लोक प्रेम भाव से कोनो चीज में रहै छै तऽ दूगो कोइ चीज उखाड़ियो लेलक, कोइ चीज लैयो लेलक तऽ बातो कहलक नहि कहलक, कुछो नहि कहलक। आँय, आ यहाँके तऽ से नहि है। कोइ कहलक कामो धंधा ला तऽ हम नहि जइबे फना के काम करे ला, तऽ के देत? कोइ देत? ओनाहिते रहम। अहाँ हाथ हाथ जोड़लियै तब वो नहि देलकै। अहाँ कोनो काम केने छी? सब दिन से चुल्ही फूकना छी, चुल्ही फूकने रहब अहाँ, बुझली? हमरा कामो में जाइ के लेट होइया। आ यहाँ के कोनो काम जे कहै छी करला तऽ नहि, से हमरा से नहि होतै। अहाँ जाकऽ आँच जोड़ू गऽ, हम जाइ छियै फोफी जाइ के कहे दूगो मांगि कऽ लाबी के आगबे गोल केना देतै? ओ अपने छीन लेलकै। चुना छीन लेलक। चुना लाल के गाने छीन लेलकै तऽ केना दऽ दे? अरे अहाँके नहि देलकै। देखियौ, हम जाइ छियै तऽ केना दै छी, नहि देतै केना? आँय, अहीं लेखन हम छी सबसे निकल हुआ गाँव से, तेना केकरो बात कर मानै छी? अहाँ साकत कर लू। चच्ची मीट देली, आबै छी तभी बर्तन सब भी दूगो जाइ छी मुरई मांग ले आबी हम। अहाँ से कोनो काम नहीं वाला, जल्दी से नी खाना केना बनाओ। दऽ दे से देख लेब ने, केना दऽ दे यार। अरे देतै से हम जानै छी ने केना दै छै। आइ खेत पर नहीं जैतौ तऽ सबटा ई मुरई उखाड़ि के लऽ कऽ पार भऽ जैतै। दाय, मनियाल बैठल छ, की भेलो? तबियत तबियत खराब है की? नहि बाबू, हम ठीक छियै। तऽ किया मनियाल छ बेटी? अरे केहन हंसी खुशी तू रहै छल, आइ देखै छियै तोरा मनियाल। आँय? बाबू, आइ हम सोचऽ पर मजबूर भऽ गेल छी। सोचे पर मजबूर भऽ गेल छ? हाँ। की बात सोचि रहल छ? आइ फेर कोई कुछ कहि देलक की? हम इएह सोचै छियै कि जाहि राह पर निकलल छी, जाहि राह पर हम चलि रहल छी, कि ओहिमे कहियो कामयाब होबै हम? बुझहक, इएह सोच तऽ इंसान का पाछा कऽ दै छै, आगा कखनो नहि बढ़ै दै छै। मनुष्य के काम छै कर्म केनाइ। हमर तोहर काम की छै? कर्म केनाइ छै। अरे फल तऽ भगवान देथुन ना। आँय? आ कखनो ई सोचबाक नहि चाही, हम जाहि काम में छी ओ कामयाब हैब कि नहि हैब, ई सब कखनो नहि सोच। तोहर काज छ, जे काज छ ओ काज में लगन लगा के कर, मन दिल लगा के रह, जरूर तू कामयाब हेबह। बाबू, ई सब बात तऽ हमहूँ समझै छियै, लेकिन फिर भी लोग सब तरह तरह के ताना वाना मारैत रहे कि बाबू कहे है कि तू मजदूर के बेटी छै, तू अफसर कहियो नहीं बन सकै छै, तू सपना देखना छोड़ दही। कि बाबू, हम कहियो अफसर नहीं बन सकै छियै? के दाय, लोग सब तऽ सहिए कहै है, बेटी टाटी पढ़ लिख कऽ के नौकरी कऽ लेलकै, कहाँ पर देखलियै यहाँ? हम तऽ कहै छियनि चाचाजी, शादी बियाह कऽ कऽ हटा देथिन कॉपी के, कते दिन पढ़ैती लिखैती नेता परी। भौजी, कते बेर अहाँके कहै छी कि हम शादी बियाह अखन नहीं करब, नहीं करबै हम शादी बियाह। हम पढ़ै लिख पढ़ल लिखल छी तऽ नौकरी हासिल कऽ कऽ रहबै हम, ओनाहिते शादी बियाह नहीं करबै। ये दाय, कहूँ पर नौकरी धैल नहीं है, जहाँ पढ़ लिख लेबै अहाँके नौकरी हो जायत। है चुप, हमर बेटी मेहनत करे है, जरूर नौकरी हासिल कर। बात करे छी अहाँ हमरा बेटी के अथी करे ला आयल। नीक बात समझाबै छियै तऽ हिनका बुरा लगै छनि। दिन जमाना खराब छनि आ जर जन बेटी के पढ़बै लिखबै छथिन आ कोई कुछ हो जेतनि तब कथी सोचथिन? हाँ, अहे जकाँ एन पर गवार हमर बेटी रहती, अहे जकाँ। हम कैला जा समझ, हिनका खेत में से हमर घर वाला दूगो मुरई उखाड़ लेलकनि हँ, केना हमरा घर ला के मरलखिन हँ। हिनकरे खेत, बाप रे, केकरो में से कोई कुछ उखाड़ ले। कथी है कथी? हम दोसरा दुआरे मुरई छिटने छलहुँ अपना खेती में। हाँ, बाबू, जे चोरा के चलि एतै उखाड़ि लेतै। अरे हम झगड़ा हिनका से नहीं करै छियै। गे तऽ केना ने मारिए गे? हाँ? कोना कऽ कऽ ये खेतीमे दाइ हम की मुरइ कहू हे, दूगो मुरई उखाड़ के लेले, सब्जी ला कुछो नहीं छले फेटे ला आलू कोबी में। हम कहले दूगो ली आ उखाड़ के, आ सारा घर ला के मारतुने मरल खुन आ मुरई छीन के ली अलै। आय हो, केना मारल हो ओकरा? आँय? के केना नहि मारिए तू यहाँ कही तऽ आँय? कते मेहनत से हम मुरई के खेती केलहुँ आँय? आ तब जे लोक सब उ चोरा चोरा के उखाड़ि लेतै आँय? के खाइए के है तऽ मांगि के खाओ आँय? हमरा से पूछ लेते से दूगो मुरई हम उखाड़ि ओइसन लेबै। बात नहीं छै, जकरे रहै छै तकरे ने दूगो लोक ले लै छै कि सबके थोड़ाई ले लै छै यार। हिने बाबू। कहथुन तऽ मुल्ली तुल्ली साग ताग सिहनता के चीज होइ छै, अगर दूगो लऽ लेलकै तऽ कथी भेलै, छोड़ि दितह ने? आँय? गे कोन जेना देखो भौजी के खेत में मटर छै के ने, मटर के साग नहि खोटऽ जेबै, छिमी तोरा नहि हम जेबै? आँय तू ना कह तऽ एक टोला में रहै तऽ एहने ने होइ है, बुझल? देखो भौजी कहाँ फेर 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 दैयै तू रह तू लिअ लऽ जा मुरे। ये दाहे मुरई के साग बनबै आ सब्जी अहाँ के दे जाब दूध कहली खोपी। हाँ बात भौजी। आ ये दाय शादी बियाह किया नहि कऽ लै छी? कोनो चीज उम्रे पर नीक लगै छै। भौजी अरे शादी तऽ अहम बात छै, जखन चाहबै तखन भऽ जेतै। शादी कऽ कऽ सासुर जाओ आ चूल्हा फूकू आ स्या के ससुर के खुआओ, लेकिन ऐसा आगे भी तऽ दुनिया छै ना। अहाँ घर से निकल के देखियौ, गाँव से निकल के देखियौ, कतौ नहि छै लड़की। आँय हर ऑफिस दफ्तर में जाकर देखियौ, हर जगह लड़की नौकरी करै छै। आँय ताहि दुआरे हम चाहै छी पढ़ि लिख कऽ किछु बनि कऽ देखाउ। जरूरी नहि है कि लड़की छी तऽ शादी कऽ कऽ खाली चूल्हे फूकू, हम बहुत चीज कर सकै है लड़की भी। ये दाइ एगो बात कहू, छौड़ा मर्दाबा सब जे हमरा अगना अबैत रहै छै तऽ की कहैत रहै छै, ये भौजी ओ फोफी नहि है से मर्दाबा वाला कपड़ा लत्ता पहिर लै छै, मर्दनिया लगैत रहै छै देखे में। ये तरह तरह के बात सब बोलैत रहै छै गाँव घर में। अहाँके सूट सलवार नहि पेन होइए? आँय सूट सलवार नहि है अहाँके? आ नहि है तऽ चलू हमरा घरमे अपन वाला साड़ी पहिना देब अहाँके। मानलो भौजी अहाँ सही कहै छियै, हम लड़की छियै तऽ हमरा सूट सलवार पहिनबाके चाही, लेकिन भौजी हम नौकरीके कारण अलग अलग ऑफिसमे जाइ छियै, पदाधिकारी सबसँ मिलै छियै, ताहि दुआरे हमरा एहन ड्रेस लगाबऽ पड़ै छै। और कहावतमे नहि छै जैसा देश वैसा भेष। देखियौ जब लड़की स्कूलमे जाइ छै पढ़ै लए तऽ ओकर रहै छै ने स्कर्ट और शर्ट पहिन के जाइ छै कि नहि जाइ छै? जब एयर होस्टेस बनै छै तऽ ओकर अलग ड्रेस, जब कोई लड़की वकालत करै छै तऽ ओकर अलग ड्रेस रहै छै। हर के हर तरह के पोशाक रहै छै कि नहि? मानि लिअ भौजी काल्हि जाकऽ हमरो शादी बियाह होतै, हाउस वाइफ बनबै तऽ हमरो साड़ी पहिरऽ पड़तै, पहिरबै कि नहि? हाँ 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 अहाँ अपना बात में केकरो जीते दै छियै? आँ जेना जे बुझै छै तऽ मुरुखे चपाट छियै। हाँ रे, एहिमे मूर्ख के कोन बात छै और जीते के कोन बात छै? जाउ नहि तऽ साग सुखा जेत। ये दाई हम तऽ जाइते छी। आ इंसान के इतने पैर पसारे के चाही जितना बड़ के चादर होय। मजदूर के बेटी छी बुझली, नौकरी कतौ पर पड़ल नहीं है कि फटाक से नहीं मिल जात। केहन केहन पढ़ल लिखल तऽ घर में बैठल है, अहाँ के कादू नौकरी हो जाए। कतबो कुछो भऽ जाए लोक ताना मारनाइ नहि छोड़ै छै। बाबू। हँ दाइ। की करै छ? आया तरकारी कटै छियै। कटै छ ने तऽ बनाइयो लिहा। बुझहक तू कतऽ जाइ छी से? हमरा कनि एगो ऑफिस जाइके सर से मिले के पेपर जमा करे के छै। ओ पेपर जमा कर जाइ छ? हाँ। जा जा दाइ जा। ठीक छै जइया। हाँ, जा। खाना पीना बना लिहा, अपने से खा लिहा। हाँ, ठीक? जा। हाँ, ठीक। हमहूँ खाना पीना बना के हमरो काज पर जाय के। हाँ। हे माँ भगवती हमरा बेटी के सपना पूरा कऽ दीह। गांव घर के लोग सब कहै छै कि एकरा बेटी के सरकारी नौकरी नहीं हेतै, सरकारी नौकरी नहीं हेतै, कहियो अफसर नहीं बन सकैया, लेकिन तोरे पर आब एगो आशा है माँ भगवती, हमरा बेटी के सपना पूरा कऽ दिह, सरकारी नौकरी कोनो नीक लगा दिह। अरे तोरी के ई छौरी के लट से भी देखियो, आय बाप खटाइए हमरा एतऽ मजदूरी करे है, बेटी देखियो एकदम लाट बन के कलेक्टर बन के जा रहल है, एको बेर प्रणामो पाती नहीं केलक। ए झूठा ललवा। ओ मालिक। अरे काम पर किया नहीं ली? कनी चूड़ा कुटबै लए जाइ छी मशीन पर। आ तोर कनिया? ओतै काम करे अहें एतऽ से। पहुंचल हो ना? हाँ। अच्छा ठीक है, साँझ में तू मिल। ठीक है। साँझ में मिल तू। ठीक है मालिक, मिलेगो। लिया कनिया लिया लिया। कहलियन काम में नहीं सकै छथिन तऽ कैला काम करै छथिन, कैला नहीं छोड़ि दै छथिन? आ की करिए कनिया, काज नहीं करबै तऽ दूगो रुपैआ कतऽ से देखबै? आय कोनो हमरा बेटा या जे हमरा बेटा कमा के देत? आय एगो बेटी या, ओहो बेटी माथा पर का बोझ या। आय, जे हो 2 गो रुपैआ कमा के लऽ जाइ छी ओकरे में खर्चा होइ है, पढ़ाई लिखाई में की कहै छी। ओहिला ने कहै छियनि नहि पढ़ाती लिखाती, दियौ, पैसा दियौ, मसाला कौड़ी के दियौ, मिस्त्री सब। दिकदारी होइ छनि तहिन तऽ जिद्दी कयले छथिन, नहि पढ़ेबे करब पढ़ेबे करब। आ बुढ़ारी में काम काज करे वाला कोई हैये नहि हन हिनका। आ तऽ लिउ ला, ई कमजोर आदमी के थोड़ा ही काम छै जे कोई भी आदमी कऽ लेतै। आइ कनका भीड़ होइ है, मसाला बनाबऽ, बालू लाबऽ, सीमेंट मिलाबऽ, मार भीड़ पड़ै छै काम में। कहुना कहुना लागल लागल करै छी। ए चुनालाल। मालिक एलखुन। जाओ जब तक मसाला दै छी। गोर लगै छी मालिक। नीके रह, नीके रह। कहलियौ कि कैला बुढ़ारी में डाँड़ तोड़बा रहल छै? आँय, ओना कऽ के तोरा कहलियौ कि हवेलिए पर रह, ओते पर फुलवारी बगीचा सब जे कोरियाबैत रहिते। आँय, फालतू के परेशान भेल छै ने। मालिक पैसा जे नहि कराबे, केकरा ने शौक होइ छै कि घर में बैठ के आ दूगो रोटी तोड़ के। आँय, लेकिन पाइए के कारण लोग के किछु से किछु करे पड़े छै, उएह हम करि रहल छी मालिक। खैर ई सब बात छोड़, कहलियो तोहर बेटी जे अफसर बने के सपना देखै छौ कि पढ़ि लिख के बड़का हम कलेक्टर बनि जायब, जे कहियो ओकर सपना पूरा होतौ? आँय रे रे, एक दिन तोहर बेटी मरवा के छोड़तौ। तोहर बेटी के जब भूत सवार छौ अफसर बने के, जे अफसर कहियो जिंदगी में बनतौ? मालिक एक मजदूर भऽ कऽ ओकरा पढ़ेलिए लिखेलिए, अब ओकरा मन छै कि हम पढ़ि एते पढ़लहुँ लिखलहुँ आगे बढ़ू, तऽ हम केना मना कऽ सकै छियै मालिक? अहें कहियौ तऽ। तोरा टोला पर के नहि पढ़ल लिखल छै? आँय, सब देखै छी पढ़ि लिख के कोई ईटा उठा रहल है, कोई सीमेंट के बोरी ढोइ रहल है, कोई बालू उठा रहल है। आँय, एकरो सबके शौक छलै कि हम पढ़ि लिख के सरकारी नौकरी करती, अफसर बनती, लेकिन भेलै? ताहि दुआरे कहै छै कि तू लेबर छा, मजदूरी कर छा, तू बेटी के मजदूरी में लगा दी जे सिमटी बालू उठेतो, गिट्टी आर उठेतो। मालिक जरूरी नहीं छै कि मजदूर के बेटी मजदूरे बनते, अरे मजदूरों के बेटी अफसर बन सकैया। ताहि दुआरे मालिक क्षमा मांगे छी अहाँ से कि जब तक हमरा शरीर में प्राण रहते ना, जब तक बुता रहते ना, तब तक कमा खटा के अपना बेटी के साथ देबै, चाहे जतऽ तक होई। चलै छी मालिक काम करै ला। साला कही एते बात समझेलिए तैयो ई हमर बात समझे के कोशिश नहीं केलकै। आँय, अगर एकरा बेटी के नौकरी भऽ जेतै तब तऽ हमर कोनो वैल्यूए नहि रहतै। आँय, जेहो गाँव घर के लोग सब हमरा मालिक मालिक कहैया सेहो नहि कहतै। अच्छा कोई बात नहीं छै, देखै छी आखिर एकर बेटी कहाँ तक जाइ छै। काका मालिक कथी कहैत रहलखुन? की कहते मालिक, की बताबू अहाँके कनिया, एक समय छलै कि लोक लोक के साथ दै छलै, आब तऽ तेहन समय चलि एलै कि एक दोसर से जलै छै। मालिक कहै छलै कि बेटी कहै है पढ़ि लिख के हम अफसर बनब। आब अहें कहियौ कनिया, अब हमर बेटी पढ़ि लिख के चाहे अफसर बनी या सरकारी नौकरी हासिल करी, तऽ हम किया ओकरा रोकिए? आ ई मालिक किया देख के चिढ़ते? अहें कहियौ तऽ। देखुन, आ मालिक से मना कर रहल छै, किया नहि कहै छै? मालिक सहिए कहैत रहलै है। अरे इतना पढ़ल लिखल आदमी छै, देखै छियै सब काम काज करै छै, कहाँ कोई नौकरी के जिद्दी कऽ के बैठल है। नौकरी चाकरी ओकरे होइ छै जेकरा पैसा कौड़ी रहै छै। ई नहि पढ़बे से नौकरी थोड़ा ही हो जाइ है। अपना सब मजदूर छियै, मजदूरी करते करते की करबै, अफसर बनि जेबै? नहि होइ है। अरे जितने चुपू अहाँ, अहूँ सएह बात बाजि रहल छी जे बात मालिक हमरा कहै छथि। आँय? अरे कन्या, हमरा तऽ पूरा विश्वास यऽ कि हमर बेटी पढ़ि लिख के एक नहीं एक दिन तक देखो जरूर अफसर बनती, जरूर अफसर बनती। पूर्वामे हम उदय उखाड़ने छलहुँ से हमरा खूब मारि मारने छलै, तऽ इएह बदलामे हम गेलहुँ काज पर गेल, हमर 5 किलो मुरई उखाड़ि कऽ आ खूब अपन पकड़ि कऽ खाय। खायमे तऽ खूब मजा आबि रहल छै, मुरईके पूरा खा जेबै एकदम, तेँ रखने छै खाइए लए। बाप रे बाप, बड़ी मजा आबै छै। हाँ हाँ, बैठल बैठल खाउ 3 ढकिया, कोनो काम काज के तऽ अहाँ छेबे नहि करी। आँय, आइए घर पर बैठल बैठल अहाँके नीक लगैया? आँय, कोनो काम काज करबै से नहि होइत? तऽ काज कऽ के नहि एलहुँ हन? आँय, कोन काज कऽ के एली? कोन काज? चूड़ा कुटा के एलहुँ हन। चूड़ा कुटा के लेलियै या? हाँ। आ के दाय, गे दाय, आ ये मुरई केकरा में सुखार के लिए एलियै? ये चुना ललबा बुढ़बा में से। तऽ काम पर चलि गेलै तें 5 किलो उखाड़ि के आनि लेलियै। अहाँके चोरी करैमे नीक लगैया? चोरी करैमे नीक केना नहि लागत? कमाइमे तऽ कोरि छी, काम धंधा करैमे तऽ अहाँके मोन लगैया नहि। आ जोकर चोरा के लिए, लोकर चोरा के लिए। आ देखती के बुढ़वा तऽ की कहती? बुढ़वा तऽ देखै छै काम करे जाइ छै हमरा साथे आँय, आ तब अहाँ बुढ़वा के चोरा के लिए लिए। तऽ हम चोरेने छै एक बेर, तऽ हमरा खियाल चल मारलक, तऽ हम केना छोड़ि दियै? मारत ना। हाँ, तें उखाड़ि लेलियै 5 किलो। ओहे घरमे। लागी खेती बाड़ी करे है आँय। हमरा अपने काम करते करते डाँड़ पीठ बुझाय टूट जाइए क। ईंटा ढुआ, मसाला ढुआ, पूरा काम करते करते भरि दिन तंग तबारै छी। आ एको रति नहि ई सोचतौ जे मौगी काम काज करे गेलै तखन का हमहूँ जाइ छियै। मालिक आयल रहलै यऽ से पूछै छल अहाँ दीवा जे किया नहि एलै काम पर। मालिक हमरा मिलल छलै, जाइ छलै चूड़ा कुटबै लए तऽ। हैये, एगो बात कहू? हँ, कहू ने। मालिक आयल छलै ने, हाँ। चूना लाल बुढ़बा के कहै छलै हन से बेटी के पढ़ा लिखा के अफसर बनेबही, तेना तेना बोलै छलै हन। आ तैयो बुढ़बा जिदी धैनी कि अपना बेटी के अफसर बनेबे करबै। देखियौ तऽ। ए रे, ओकरा आब देबै अफसर बनायल अथी हेतै? एखुनका दिनमे सपनामे घूमै छै की कि कलेक्टर बनि जेतै। फोफी के जे बियाह शादी कयने रहिती, कहते एगो दूगो धिया पुता भेल रहिते आय, आ तै बेटी के बुढ़ा माथा पर रखने घर में आ बड़का नौकरी के आँखि देखै छै। आँय ये, पढ़ल लिखल के तऽ नौकरी चाकरी होइबे नहि करै छै आय, आ ओकरा कहाँ से नौकरी चाकरी हो? केहन केहन पाय वाला के जल्दी तऽ नौकरिए ने होइ छै। हाँ। आ गरीब के बच्चा बुझै छै बड अमीर हम बनि गेल तुरन्ते। दिन राति हाँ। बुढ़ा देखियौ, पढ़बै छै ने, जे समय एकर खराब हेतै तहिया चूड़ा लेबाके पता चलतै। बौआ फोफी गे, बेटी फोफी, दाइ खाना बनबै छ? बनावा। की भेलौ? किया मन आयल छ? कहलिया दाइ, जाहि काज से गेल छलक ओ काज के की भेलौ? की होते बाबू, हम बेटी तऽ सिर्फ चूल्हे फूके ला जन्म ले छै। सही कहलके भौजी, अखन बा तोरा घरे चूल्हे फूके छिया, शादी के बाद में जाकर सासुर में चूल्हा फूकबे, बस जिंदगी भर चूल्हे फूकैत रह जेबे। जा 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 जा, ई की बात बाजि रहल जा बेटी, हैं? सही कहै छियै हम। वो कहावत वाला पेड़ भऽ गेलै ने, राजा के नौ मन घी होते और ने रानी नचते। ने हमरा होते पैसा रुपया होते और ने हम नौकरी करा सकबे। हाँ, ने हम नौकरी करा सकबे। यानी कि सरकारी नौकरी के लेल पाई के जरूरी पड़ता? हाँ बाबू, हाँ, हम हर चीज से पास छियै, बशर्ते बीच में ही पैसा आबि जाइ छै। कहलखिन कि एहिमे किछु पैसा के जरूरत छै। किछु पैसा के जरूरत छै? हाँ। ए, केते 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 रुपया लगता, कह ना। बस वएह 2.5 लाख। 2.5 लाख? हे भगवान, 2.5 लाख रुपया हम कहाँ से आन के दिए? हम तो अपने एक मजदूर छी आ मजदूरी कऽ कऽ के कहुना के बेटी के पढ़ेलहुँ, घर चलेलहुँ। एहि 2.5 लाख रुपया हम कहाँ से लेबै? अपना शरीर के खूनो बेचबै तऽ एते रुपया हमरा नहि पूरा। दाइ, दाइ, कहलिया 2.5 लाख के बात कहला, हम तऽ अपना शरीर के खूनो बेचब तऽ नहि 2.5 लाख रुपया पुरत। तो बाबू, हम जिद कहाँ करे छियै? हम तो छोड़ देलियै नौकरी देखने के सपने, हम छोड़ देलियै। हमरा नहीं करे के नौकरी। फिर फिर कहाँ से पैसा लेबै एते एते? दुआरे बस आप चलिए, फूकैत रहबै जिंदगी भर। नहीं बेटी, नहीं नहीं, ई फेर मन में किया सोच लै छै? हाँ? ऐ गे, एते जे पढ़ले लिखले कि चुलिया फूके दुआरे? हाँ? एक तो ओनाहितो गांव घर के लोग सब हमरा ताना मारैया कि तोहर बेटी सरकारी नौकरी के सपना देखा है, कहियो नहीं हेता तोरा बेटी के सरकारी नौकरी, कहियो नहीं अफसर तोहर बेटी बनता। चाहे जतऽ से होय, ओतऽ से हम अपना बेटी के हम अफसर बना के रहबै, सरकारी नौकरी दिलवा के रहबै। कहाँ चाहे से? जेना होय। कहाँ से दिए बा तू? होतो होते तोरा पास पैसा? हाँ। आँय? हेतै किया नहि, हेतै किया नहि? ई घर घेरारी आ कहिया काज देत हमरा? घर घरारी? हाँ, कहलिया कागज लबा। बाबू, केहन बात कर छै? अगर घर घरारी बेच देबा त रहबह कतऽ? अरे, रहबै कतऽ? एक बेर तोरा खाली नौकरी लागि जेतऽ ने तऽ एहन एहन घर घेरारी हमरा बहुते आबि जेत। ताहि दुआरे जाइ छियै, मालिकके कहबै। हमरा पूरा विश्वास यऽ कि मालिक जरूर मदद करतै। अच्छा, तब जमीन बेचे के नौबत आबि गेल चुनालाल बाबू? हाँ हाँ मालिक। ने अहाँ की कहै छी ओनाहितो तऽ हमरा बेटा तऽ नहि यऽ एगो बेटी यऽ ओकरो विवाह शादी करबै तऽ जते जमीन जथा हेतै ते एकरे हेतै ने आँय। तऽ हम ओहि समयमे जे देबै बेटीके से इएह समयमे किया नहि बेच दी ताकि एकरा नौकरी लागि जाय। अरे नौकरी नौकरी नौकरी, अरे नौकरी के नाम सुने सुने तऽ हमर कान पाकि गेल। नौकरी कोनो कटघारा में के पान के पत्ता नहीं छै कि चूना कथा लगा के मुंह में धऽ के चबा लिअ थूक फेंक दियौ। आइ काल्हि के जमाना में नौकरी मिलनाइ ओते आसान नहीं छै, तैं दुआरे ई दिमाग से हटा लिया। केतबो जमीन जथा घर घारी बेच देब ना तो बेटी के नौकरी नहीं होय वाला है। मालिक बात एहन छै कि हमर बेटी गेल छलै तऽ कहलकै हमर बेटी सब किछु फाइनल छै, एकेटा 2.5 लाख रुपैआ के लागि के ई पाछा हटि रहल छै। अगर अहाँ 2.5 लाख रुपैआ दऽ देबै तऽ हमरा बेटी के नौकरी लागि जेतै। अच्छा ठीक छै, हम 2.5 लाख रुपया दै लए तैयार छियै। ठीक छै। अहाँ मालिक बहुत बहुत ला मेहरबानी है। अंगुरी ला, पांचों अंगुरी ला। लेकिन एक बात हमेशा याद रखी है, अगर सही समय पर तू हमरा पैसा वापस कऽ देलही तऽ सिर्फ तोरा ब्याज लगतो आ जमीन के कागज तोरा दऽ देबो। ठीक छै मालिक। अगर तू पैसा दै में तू लेट केलही तऽ तू जमीन से हाथ धो लेबही। ठीक छै? मालिक। हाँ। ठीक छै। बाबू। से हम कहि देलियौ सब बात खोलि कऽ। अहाँ दा। बाबू कम से कम अखनो एक बार सोच ला। हम सब सोचि लेलहुँ, तोरा कुछ नहीं बाजी के छौ, हम सब सोचि लेलहुँ। अरे नहीं हेतै तऽ भीख दुख मांगि के हम कोनो कोनो तो गुजर काटि लेब। तू कथी लए घबराइ छै गे? लगा। खाली तोरा एक बेर नौकरी लागि जाओ। लगा। हमरा सब कपार बेरा बेरी कऽ के सब अंगुरी के निशान लगाओ। रुक जाइए चुनालाल बाबू, उस दस्तावेज पे आप अंगूठा मत लगाइए। ई के है? ई तऽ सर छथिन। बहुत बहुत बधाई चुनालाल बाबू, आपकी बिटिया ऑफिसर बन गई है। हमर बेटी ऑफिसर बन गेलै। जी जी। हे भगवान, आइ हमर पुकार सुन लेला, सुन लेला। हम ऑफिसर बन गेलियै। अरे ई ऑफिसर बन गेलै हैं, एना केना भऽ गेलै? और इतना ही नहीं, मैं आपका ज्वाइनिंग लेटर भी लेके आया हूँ। Joining letter? जी जी। सर की बात करै छी अपने? हाँ हाँ सही बोल रहा हूँ। सर बैठू ना, था बैसू ना। जी जी बैठते हैं। बैसू। कहलहुँ सर जी, हमर बेटी तऽ कहै छलै कि किछु पैसा लगता बाबू, तकर बादे हमरा ई नौकरी लगतै। फेर ई सब केना भेलै सर? देखिए चुनालाल बाबू, पैसा तो लगता है, लेकिन आपके बिटिया को एक भी रुपया नहीं लगेगा। इसलिए नहीं लगेगा चूँकि मैंने इनका मार्कशीट चेक किया हूँ, हर विषय में इनका हाईएस्ट नंबर है। आपकी बिटिया टैलेंटेड है, इसीलिए आपको एक भी रुपया नहीं लगेगा। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद जे एको रुपया हमरा नहीं लागल है नौकरी में। आशीर्वाद दो बाबू। निके रहा बेटी, निके रहा। ई सब ना तोरे मेहनत के फल छे बाबू, तोरे मेहनत के। वाह बेटी वाह, आई जाके हमरा सीना चौड़ा भेल कि एक मजदूर के बेटी अफसर बन गेलै, अफसर बन गेलै एक मजदूर के बेटी। हाँ हाँ हाँ, किया नहीं बनते? हाँ किया नहीं बनते? समाज के नाम ऊंचा कलकै, गांव के नाम रोशन कलकै। हाँ, लिया जमीन के कागज पकड़ू। अरे यहाँ तो जखनी कहबै तखनी 1-2 लाख रुपया ओनाहिते अहाँ के हम दऽ देब। हाँ, बात करै छी। आपको भी खुशी होना चाहिए आपके गांव में। अरे हम तो एते खुश छी कि गांव में पूरा मिठाई बांटबै। बिल्कुल होना चाहिए। चुनाल बाबू हम चलै छी, कहली कि गांव घर में पूरा मिठाई बांट देबै, हम चलै छी। मंगला बाबू अरे कहाँ जाइ छी? रुकू न, मिठाई खाइए के जायब। हना तो की कहने छलियै अहाँ कि मजदूर के बेटी मजदूरिये करते, ऑफिसर नहीं बन सके हा। और हमहूँ कहने छलहुँ अहाँ के एक बात कि मजदूर के बेटी छी ओहिसँ की एक न एक दिन अफसर बन के देखायब। अहाँ के आँखि के सामने ज्वाइनिंग लेटर हमर आयल है, देख लू आँखि फाड़ि कऽ। जा जा जा, ई चमड़ा के जुबान छलै कनि फिसरि गेलै, की भऽ गेलै? बचा गेलै, बचा गेलै। ठीक छै, हम चलै छी, चलै छी, चलै छी। दर्शक बंधु, जखने अहाँ किछु करे ला चाहबै, आगे बढ़े के कोशिश करबै, तऽ गांव समाज के लोग एहने तरह तरह के ताना मारत, लेकिन अहाँ के ओहि सब पर ध्यान नहीं दे के यऽ। जे भी अहाँ के काज यऽ ओहि पर ध्यान दू, अपन लक्ष्य पे ध्यान दू। एक न एक दिन हमरे जी का अहूँ सबके कामयाबी जरूर हासिल होत।